मुरी मचरा बुढ़वा। हाँ कोबी लगेने हैं लेकिन ना वही में के 3-4 गो छत्ता रहे तो बुझाया कोई तोड़ के ले गेली के ना दोसर खाही तोड़ के तब बुढ़वा के बड़ा नीमन आ हम जे तोड़ के ल जाय छियै तब बुझाई बुढ़वा के बुझाई इतना गोरहा पके जे खेत सब जैसे सब बेच लेने छी ते ना आ बदै छी आइ ना आइ तो तोड़ के आइ तो लहसुन या पत्ता ले जेबै धनिया सब ले जेबै। खेसारी साग में ना छौंक के खबै लहसुन के पत्ता के फोरन ध के। ला तोड़ा तोड़ा हमनी करे छ ना है त कथि करे बुढ़वा फटर फटर करिए काम रोपत कला एबे नहीं कर कन खात का एक रहते हम दुआर पर से चले लिए त साग तोड़े लेला तोड़ते ना लहसुन पत्ता। हां तो तोड़ते ना। हां जना रोपना रहे रोपने रहे त केकर जमीन है बुढ़वा मरती त हमरा जमीन होती नहीं तोरे जमीन जहिया से हमर बुढ़िया मर गेले तहिया से एक करछुल त तरकारियो रे तू डला रियल अकोरत शरम नहीं चाहिए बाड़ी में। ए बुढ़वा कह दे छै ना हम लोग लगा के जल लगा के ना त हिनका ना 70 ग्राम का राख देबै बेस्ती बेस्ती फटर नहीं कर। हां कथि फटर फटर करै छी लगे ना साहब का फटर बनाब का तोड़ेला जो नहीं छी लगे ना तोइसे कथि हमर घर वाला जे जे कमाई छलै त ढौआ त हिनके दै छलै ने। हैं ढौआ हमरा दै छलै कते देलकै ना बैंक में राखल गेलियै ओतो जगह नहीं रे जेनाइते बुढ़िया के ओइ बुढ़िया के त जे दिन कर दिना ना बुढ़िया के ना ऊपरी में ना टुनकी पकड़ा दिया होय जे पकड़ा दिया पकड़ा टुनकी तोरा बुढ़वा कहीं के बाजार खसरा बुढ़वा कहीं के हमरा ना तू ये ला हमरा घर बा हमर घर का नाश कर दे। अच्छा घर के नाश कर देले घर पर त घर ना रहे तू निकला त बाड़ी से नहीं जबै। हां ना बाड़ी से निकला कहै छ न त ठीक नहीं त घर पर त खर नहीं हम बियाह के करा घर में पैर रखलियै तब जाके 2-4 धूर कनी जमीन किनलकैया ना त कथि छलैया कुत्तो बिलाई ना हुर के आबै छलै अंगना में। तू यला त हम ई सब त नहीं हां अपना बल पकड़िए तोरा बल पर नहीं देह में त बल नहीं दूट अथि रास्ता त चल ना सके खाना बल है बाप तोरा जका हम बल ला के जे छै खलीफा नहीं बनबे बसंत थापा लड़े ले नहीं जेबे हमरा बाड़ी से निकला नहीं हट निकला कहै छ। ई जीविका जे रखने है 3 कट्ठा घर आरी 3 कट्ठा में त बाप रे बाप तोहर कमला रखने छे 3 कट्ठा अपना बाई बुल से कमा कर। अच्छा ठीक है देखे छी एकरो अभी अब या गुलटनमा के बाबू कथि गुलटनमा के बाबू की तू बाड़ी से निकला जल्दी बाड़ी से निकला या गुलटनमा के बाबू जना रोपन लगना के बाबू के मोरकी पकड़ लेलक मोरकी पकड़ा तो तोरा बहू के। हेलो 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 तू निकला त बाड़ी कत्ता निकलबै कौन निकला नहीं निकले वाला छी हम कथि न निकला नहीं निकलबै। हेलो हेलो या कथि हेलो हेलो करै छियै अहाँ के बाबू के नसनक मती पकड़ लेने हां बुद्धि भ्रष्ट भऽ गेल है करैत कला दुनु प्राणी जे छै वना सुतल छै मोबाइल हम मर के खट के रट के जे केलिए आखन जे गेलो हबर हबर पता की तोरे ले बुढ़वा हमरा 70 ग्राम के बेचती के कमा देना रह तू पता दाल नहीं छौंकते निक से तोरा निक लगता दाल छौंक के हो हम ठिका ला नहीं तो तोरा नु पता का बाप छ तू ठिका ले देके हमर मैं हो सॉरी हमर कनिया माय छ या my होबे हम कनिया कनिया तोहर कनिया कनिया के पाक त बड़ लड़ै छी जहिया से my मरि गेलो भीम जे भेली एक करछुल तरकारियो जानै छ त के दै छ तरकारी अपना कर के खाइ छी के देते रे र my के हम फोन लगबै छियै। My के पहले फोन लगती my त ऊपरी है अरे ऊपरी टावर नहीं छै। हां हां पागल कहीं के तोहर नाना बना देल कोटावर। हेलो हेलो आइए तू बाड़ी से निकला बाड़ी से निकला काथी ला मैं से गप कर जे तब निकला कोई ना निकला बुढ़िया से पूरा साखी करब अखन बुढ़िया ऊपरी में होतै त एगे मैं के मोबाइल में फोन। हेलो my के फोन लागलिए। हां मैं के लगने छे। हेलो ए भगवान के घर में चार्ज में मोबाइल छोड़ देने जल्दी आ जा। चार्ज कुछ ना माई के माई के हमर मैं केना हालत में छे। कौन विष्णु भगवान आई छे रो शंकर भगवान रो सुनो ना विष्णु भगवान के पूछे त बुढ़िया ओहु आय है कटोरी के तरकारी मांगने घुरैत। ए भगवान यो ओटना में हमर कटोरी लागे तरकारियो मांगे जे लोग सब। चुचुन रे बुढ़िया होते मांगत की। हेलो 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 दुनू टा मन ने पतिया जे मरि गेलै तकर तू हाल समाचार पूछै छी रे, आ जे जीत छै तकरा आना से पीटै छी दुनू पर। ए त तोरा की नहीं देना, गमछी नहीं देना चाहिए, धोती तोरे कमला छियो, तोरा बाप के कमला। हां ओइ खेपी जे पैसा उठल ले तकर की न लिए। ई बुढ़वा जे मरत ते एकरा ना तिराइत ना भोज ना भात ना श्राद्ध ना पितर पच कुछ ना करब। हम अपन बेटिए के दे देबै, वएह करतै सब। एके दिना सतला टीवी देबै। हां टीवी देखबै। अच्छा नहीं करिया हमर कुछो नहीं के मरे के खुशी में एके दिन भोज करबै। धन रहतै ना त तोरा सन सन रामलाल कते एतै आ जेतै। तेरे मरने के खुशी में मेरा दम निकल न जाए। दोनों बाड़ी से निकल, बाड़ी से निकल दुनटा। चल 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 सुनो ना, केना छोड़ दे भैया बाड़ी से कतो निकल, हमरा रिस रे उठा ना तखन दू गोड़े काम ला वाला बुढ़वा। हे एक नंबर तोरे में आया तोरे बाप का कोबी के तोरे कमला खाइ छै बाबू। नहीं नहीं बट नहीं हम कुछ न लिए, एकटा पता नहीं लिए देबो। चल बुझाया बुढ़वा के बुझाया नहीं हमरा बाड़ी से निकल दो लेल के टुनकी वाला बुढ़वा। ऐसा तोरा दोनों साँझ चार करछुल का तरकारी फ्री। हम तोहार या तोहार कनिया के तरकारी ए ई कोबी लिए, ई कोबी उखाड़ू ये ई कोबी नहीं। चल ए मां के मुंह में फूल लगी। अरे निकल बा हमरा बाड़ी से निकल। चल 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 नहीं जा ना निकल हमरा बाड़ी बुढ़वा कहि के टुनकी वाला हमरा बाड़ी से निकल, निकल ना रे हमरा मन खराब के को गति को कत निमन लगे है हमरा हमरा गाड़ी में तू हमरा ई खातिर मारे छी जे हम एकरा कोख में जन्मलिए से गलती भेला। एकरा कोख में थोड़ा जन्मल छै, एकरा मां के हम अथि अपना मां के कोख से जन्मल। तोरा मां के कोख से जन्मल छौ? ये यहाँ अपना मां के जे बुढ़िया चल गेल ऊपरी। मैं आगे आगे मेघ वाली बुढ़िया बाबू हमरा मुल्का सताबै छौ। ये my थोड़ा सुनते ऐसे ते ऊंच रा सीढ़ी चल त घर में सीढ़ी लगा के तब कहबै। ये बकलेल ये मां के जाओ जा सीढ़ी लगा के पूछिए तू लगा दे। चल अपना दू माला पर सीढ़ी लगा के दू माला पर सब बात करबै। जा त आइए ये जे जीविका वाला अखन तक लगिन मतलब ई जीविका नाम पर रखने कि रजिस्ट्री क देन हां नाम पर। हमरा नाम पर अखनी थोड़ी देते, जावा उ लड़खड़ेते नहीं, जावा लाट फार्म पर नहीं देते तावा। हां हां सुनू ना एना करना रात के सुतते ना उठा लगा के छापे लगवा ले छै कागज में हो ये आ तकर बाद ए पर धावा बोलबै आ तकर बाद ए बुढ़वा के मरकी में धो देबै, टुनकी में धो देबै, हैजा में धो देबै, टाटी वाला फोती वाला हैजा वाला मरकी वाला टुनकी वाला। ए कोरोना वाला कही ना। हां कोरोना वाला नया बीमारी तुरंत लाइक करती। हां आ कोरोना पकड़ती तो महीना जते। अरे बाप रे बाप, गोबर गोबर सुखपाल की गो। ये सुनो ना बाबू ये ना माथा नहीं ताका हो। हां चल ताकबे ले ना है ना। सुनो सुनो ना तोरा जे छे। हां अगर हमर कनिया तोरा दसनी अवतार छिए, अगर हमरा कनिया के शराब केन केन आदमी के लग गेले, तोरा अगर शराब लग गेला नहीं टुनकी त कोरोना पकड़ लेता, लड़खड़ा के मर जबा अछैते संपत्ति हमर नाम से चलेते, टेंशन मुक्त। ई त हम फर्स्टे बार सुनै छियै जे गिधा शराब ना बरद मरै छै। तोहर कनिया दसवीं अवतार छै ना। गिधा शराब बरद नहीं मरते, लेकिन हमरा कनिया के शराब से हमर बाबू जरूर मरते। हां हां हाँ अच्छा त हम मर जेबै त तोरा के की लेबै बाड़ी से जा नहीं छौ त मर जेबै। हां तब नहीं हेतै कहि कहिया मरबो बुढ़बा तोरा ना तोरा दू बुढ़बा मर जे जइबो ना बुढ़बा ए फिर हमरा का हाथ टांग ने चमकाबा मुंह सारा पर बैठ के आ सिरवा में पानि देबो बाद रजिस्ट्री करबो। हम ओतऽ से एबै देखल रजिस्ट्री करबा के फर्स्ट, लेकिन अखन हमरा बाड़ी से सारा खोद के निकालबे बुढ़बा के हम आ तब रजिस्ट्री करब। आ हम सिरवा में पानि देबै, सिरवा में पानि देबै, एकरा पानि नहीं देबै। तोरा दुनू टा कने जैसे नाना गाम के पेड़ा हम देखा देबो त हमू रामलाल के बाबू ने बूढ़ में एते एकरा देह में है के रामलाल के बाबू कथि ले कहली तू अखनी अखनी कथि ले कहली रामलाल के बाबू? हां दसमी के बेटा कहि ना नाम मर गेले तकरे नाम कहि ना कोबी नहीं उखाड़ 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 सुनना रे ले एकेटा है ओहि भाग से उ फुलायल जाइ छै नहीं लेबै सर खा दे बुढ़बा टुनकी में जाते पेट धर तरकारी भेल। अच्छा नूना भात खाबी लेकिन आई बाजार खसवा बुढ़बा के मर जतै कीड़ा धऽ लेतै बज्जर खस पड़तै ओइ कोबी में टुनकी धरते हैजा धरते कोबी में तोरा ना का तोरा बाप तोरा नाना नाना का तोरा नानी का टुनकी धरतो लकबा धरतो पोती पकड़तो। हेलो हमरा घर वाली का बाबू का लड़े बाप नाना का नानी का टुनकी पकड़ तो नहीं लेला त नहीं लेल। अते दिन भेलै एक करछुल तरका अब देखै छै ने कोना गेलै बुढ़बा नहि गेलै पट देबै आ काम करैत कला बजार खसल नहि छै दुनू टाका कोरिया सब। प्रणाम गोर लगै छी, हम पूजा जनकपुर वाली और दर्शक बिन अपने सब जे देखलिए वीडियो एकरा एंटरटेनमेंट के रूप में मात्र ली और वास्तविक अपन जिंदगी में एहन तरह के नोक झोंक एहन तरह के द्वंद्व नहीं होबाक चाही। परिवार में माता पिता भगवान स्वरूप होइ छै, ताहि दुआरे माता पिता के कदर करी, प्यार दी, स्नेह दी, सम्मान करी और जे माता पिता हमरा के जन्म दै छै, पूरा संपत्ति दुनिया भर के हर खुशियाँ दै छै, ओकरा कि हम सब अहाँ सब एक मतलब छाँक पेट भर के खाना नहीं दऽ सकै छी। ताहि दुआरे जब तक जिंदा रहै छै माता पिता के खुश राखी, सम्मान करी। जय मिथिला, जय मैथिली।